कहल जाइत अछि राजनीतिमे स्थायी शत्रु आ स्थायी मित्र नहि होइ छै। बातो सत्य छै। कनि दिन पहिने धरि नेकपा एमाले के अध्यक्ष एवं पूर्व एवं प्रधानमंत्री के पी शर्मा ओली आ नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के अध्यक्ष माधव नेपाल बीच आब बोलचाल हेतै से केओ कल्पनो में नहीं सोची छलिए। मुदा बीतल चैत 18 गते जखन ई के पी शर्मा ओली आ माधव नेपाल बीच के जे बोलचाल नेपाली जनता देखलकै तऽ ई जे वाक्य छै स्थायी शत्रु आ स्थायी मित्र राजनीति में नहीं होइ छै से बात फेरसँ प्रमाणित भेलै। पछिला किछु दिन पहिने धरि एक दोसर के ओ सब नाम धरि नहि सुनऽ चाहै छलखिन हँ, नाम सुनऽ के तऽ दूर नाम उच्चारणो नहि करऽ चाहै छलखिन हँ। जखन एक दोसर के नाम उच्चारण करऽ के रहै छलैया तऽ प्रधानमंत्री प्रधानमंत्री के पी शर्मा ओली माधव कुमार नेपाल के विषय में कहै छलखिन मुख कुल्ला करऽ के मन होइए। आ जखन माधव नेपाल के ओली के विषय में बातचीत करऽ के रहै छलैया तऽ ओ कनि बेसी आक्रामक नजर अबै छलखिन, हुनकर प्रत्येक कदम के आलोचना करै छलखिन। मुदा चैत 15 गते जे राजावादी सबके आंदोलन भेलै ओ आंदोलन ई दुनू नेता के, ई दुनू गणतंत्रवादी नेता के नजदीक आबऽ के अवसर बना देलकै। संगे नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के सलाहकार रहल कमल कोइराला के चैत 18 गते निधन भेलै, जाहि के बाद में कमल कोइराला के पार्थिव शरीर के श्रद्धांजलि देबाक लेल एकीकृत समाजवादी पार्टी कार्यालय में राखल गेल रहे पार्थिव शरीर। ओहि पार्थिव शरीर पर श्रद्धांजलि अर्पण करऽ के लेल प्रधानमंत्री के पी शर्मा ओली एकीकृत समाजवादी पार्टी के कार्यालय में पहुंचलखिन, जाहिठाम सब गोटे चकित रहि गेलखिन। किया तऽ जे ओली माधव नेपाल के नामो नहि उच्चारण करै छलखिन वएह ओली एकीकृत समाजवादी पार्टी के कार्यालय में पहुंच कऽ कमल कोइराला के पार्थिव शरीर पर श्रद्धांजलि अर्पण केलखिन। ओतबे नहीं, जखन श्रद्धांजलि अर्पण केला के बाद में पार्टी कार्यालय में राजावादी सब केने आगजनी तथा तोड़फोड़ के निरीक्षण सेहो केलखिन आ किछु काल माधव कुमार नेपाल, झलनाथ खनाल सहित के नेता सब संग बातचीत सेहो केलखिन, एक दोसर के हालचाल सेहो बुझलखिन। संगे प्रधानमंत्री के पी शर्मा ओली माधव नेपाल के पार्टी कार्यालय में भेल तोड़फोड़ तथा आगजनी के बाद के क्षति के विवरण सेहो बुझाबऽ लेल कहलखिन आ ओ विवरण बुझौलाक बाद पार्टी में जे क्षति भेल छै ओहिके पुनर्निर्माण के लेल सहयोग करब सेहो प्रधानमंत्री ओली हुनका आश्वासन देलखिन। मुदा ई प्रधानमंत्री ओली आ माधव नेपाल बीच के संबंध आइ से नहि, एकीकृत समाजवादी पार्टी के जन्मो नहि भेल रहे तहिए से ठंडायल छलै। जहिया माओवादी केंद्र आ नेकपा एमाले मिल के जे बनल रहे नेकपा पार्टी, ओहि समय से ई दुनू नेता बीच के संबंध एक किसिम से खराब चलैत छलै। मुदा जखन नेकपा विभाजन भऽ कऽ एमाले आ माओवादी अलग अलग भऽ गेलै, ओहिके बादमे जे के पी शर्मा ओली दू दू बेर संसद विघटन केलखिन, ओहि कदम के माधव नेपाल पार्टी भीतर रहियो कऽ प्रतिगामी डेग के संज्ञा देने रहथिन, जाहि के बाद में दुनू नेता बीच के संबंध और ठंडायल छलै। आ ओहि पार्टी भीतर रहि कऽ ओली विरुद्ध नहि बाजि सकै छी, ओली विरुद्ध कदम नहि उठा सकै छी से सोचि कऽ, आ एक पार्टी में आब रह के स्थिति नहि रहल से सोचि कऽ 2078 साल भादव महीना में जाकऽ माधव कुमार नेपाल एमाले से अलग भऽ कऽ अलगे पार्टी के निर्माण केलखिन, जे पार्टी के नाम रहै नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी। ओहि के बाद में दुनू गोटे एक दोसर के प्रखर रूप से आलोचना करैत आबि रहल छलखिन, एक दोसर के चर्चा धरि करऽ नहि चाहै छलखिन। मुदा बीतल फागुन 6 गते से जे राजावादी सबके सक्रियता बढ़ल छै, ओहि समय में वामपंथी दल सबके ध्रुवीकरण सेहो बढ़ल छै, जाहि के बाद में समाजवादी पार्टी नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी आ ई नेकपा एमाले फेरसँ एक तऽ नहि होबऽ लागल छै, सेहो चर्चा शुरू भऽ गेल छै। दोसर बात जे माधव नेपाल जखन हुनकर पार्टी कार्यालय के निरीक्षण के बाद में ओली चलि गेलखिन, ओहिके बाद में माधव नेपाल संचारकर्मी सब संग के बातचीत में ज्ञानेंद्र विरुद्ध तऽ आक्रामक रूप में प्रस्तुत तऽ भेबे केलखिन, मुदा ओली विरुद्ध ओहि समय में किछु नहि बदलखिन, बरु सहज रूपसँ प्रस्तुत भेलखिन। कारण रहै जे संसद में समाजवादी मोर्चा के विषय में जाहि दिन प्रधानमंत्री ओली नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के कार्यालय के निरीक्षण केलखिन, ओहि दिन ओहिसँ पहिने संसद में समाजवादी मोर्चा के प्रशंसा केने रहथिन। समाजवादी मोर्चा में एकीकृत समाजवादी पार्टी सेहो छै। ई घटनाक्रम सबके जे देखै छै तऽ की ओली आ माधव के मिलन फेर होबऽ लागल छै, से चर्चा के विषय बनि चुकल छै। ई बात के बल तखन पहुंचै छै जे प्रधानमंत्री ओली के भेंट घाट के, जे माधव नेपाल संगे के भेंट घाट के बाद में प्रकाश ज्वाला जे नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के नेता छथिन, ओ सामाजिक सञ्जाल में हुनकर सबके तस्वीर राखि कऽ लिखलखिन आइस ब्रेक। ओहिना नेकपा एकीकृत समाजवादी पार्टी के नेता राम कुमारी झाकरी सेहो प्रधानमंत्री ओली के आबऽ से 1 घंटा पहिने जे कार्यालय में आबि रहल छथिन से सामाजिक सञ्जाल में पोस्ट केने रहथिन, तऽ हुनका गेला के बादो में पूरा विस्तृत विवरण सामाजिक सञ्जाल में पोस्ट केने रहथिन। एकीकृत समाजवादी पार्टी सबके जे ई देखै छियै खुशी के लहर, एहिसँ लागि रहल छै जे माधव आ ओली बीच के मिलन फेरो नजदीक छै।